अगर अहाँ अपना बहिन के हमरा लड़का शादी करबै तऽ अहाँके दहेज दैए ने पड़त। ओहोमे तन्नी मन्नी ने 20 लाख रुपया नगद। उतरे जाओ। चलू इधर। प्रणाम समधी। प्रणाम प्रणाम प्रणाम। आबू बैठू बैठू एने बैठू। समधी जी, हमरा तऽ लड़का पसंद भए गेल। आब लेनो देनो के बात भए जाए तऽ बढ़िया रहते। आ यदि हमरा क्षमता मुताबिक अगर लेन देन होते तऽ यह महीना बियाहो के दिन रख देल जेते। हमरो मन वएह छै समधी साहेब कि यह महीना में शादी भए जाए, लेकिन जकरा घर द्वार नहीं छै समधी, वो 5 लाख रुपया, 3 भरी सोना, मनपसंद मोटरसाइकिल वगैरह वगैरह लै छै। आ हमरा समधी 20 बीघा तऽ जोता जमीन छै, मकान बनल, आ बाँस गिर्द के समधी कोई कमी नहीं छै हमरा। आ हमर बेटा कोई कम पढ़ल लिखल नहीं छै, अबरिये एक अंक से पीछू भए गेलै, नहीं तऽ अबरिये दरोगा में सेलेक्ट भए जतियै रह। समधी जी, ई सब तऽ हम जानबे करै छियै। आब अहाँ ई कहू ने कते में फाइनल कर रहल छियै? समधी जी, परसू चौथा रोज एगो कुटुम्ब आयल रहे, उ 30 लाख रुपया, 10 भरी सोना, एगो बुलेट, मनपसंद कपड़ा, सब कुछ फाइनल भए गेलै। लेकिन समधी, उ गांव हमरा पसंद नहीं भेलै, हम ही ओकरा मना कए देलियै। समधी जी, ई आमा माय के खिस्सा छोड़ू, सीधा सीधी पॉइंट पर आबू। देखियो समधी, अगर हम अपना औकात बराबर अहाँ से मांगब तऽ अहाँ दहेज दए नहीं सकब। यौ समधी, जखन से हम अयलहुँ हन तखन से अहाँ के हम औकादे के बड़ाय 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 कर रहल छियै। यदि अहाँ के एतबे औकात यन तऽ अहाँ ई बतबू कि अहाँ खाय की छियै? खाय की छियै? लोग की खाय छै ओने ने खाय छियै। और गरीब आदमी कोन चीज खाय छै? ओने खाय छै। जब अमीर और गरीब ओने खाय छै तऽ तखन से औकात के बखान कोन चीज के लिए? एगो बात बतबू, अहाँ अपना बेटा के शादी लड़की से करबै या हमरा दौलत से? बियाह तऽ लड़किए से होते समझी साहेब, लेकिन अहाँ के बेटी हमरा घर में राज करत राज। अगर राज घराना में अहाँ अपना बेटी के शादी करबै तऽ दहेज तऽ दैये ने पड़त। हम अपना औकात मुताबिक अहाँ के दहेज देतो, पर हमरा अहाँ की कहलिए? हमरा घर में अहाँ के बेटी राज करत राज, तऽ दहेज तऽ दैये ने पड़त। हम तऽ ठीके ने कहलहुँ अहाँ के। आब हमरो एगो बात सुनू, अहाँ के पास बेटा और बेटी दोनों ये ने? हाँ। तब जाके अपना पत्नी से पूछियो कि बेटी के जन्म दैत घड़ी हुनका कम दर्द भेलै रहे और बेटा के जन्म दैत घड़ी हुनका बहुत दर्द भेलै रहे। बेटी के कम दूध पिलेलखिन रहे और बेटा के बहुत ज्यादा दूध पिलेलखिन रहे। बेटी के पुरनका कपड़ा पहनेलखिन रहे और बेटा के बहुत बढ़िया। बेटी के सरकारी स्कूल में पढ़ेलखिन रहे और बेटा के प्राइवेट स्कूल में। जब बेटा बेटी के परवरिश में सब कुछ एक समान, तो लड़की वाला से दहेज के डिमांड किया। देखियो समझ साहब, ई दहेज के प्रथा सब युग से नहीं आबि रहले हन। हर युग में दहेज नहीं, दान देल जाय रहे। हर बाप अपना औकात के मुताबिक जेना बेटी के दान करे रहे, ठीक ओना ही अपना औकात मुताबिक सोना चांदी रुपया पैसा देल जाय रहे। और अहाँ के जगती बेटा के सौदा के तरह बेचे नहीं रहे। अहाँ हमरा जान बात कहि देबै? जेना अहाँ कहलिए हम ओना ही अहाँ के जवाब देलहुँ। अहाँ की कहलिए कि हमरा घर में अहाँ के बेटी राज करत। राज बेटी एना ही राज नहीं करे छै, ओकरा लिए बेटी के अपन कुर्बानी दे पड़े छै, अपना घर के हर रिश्ता के तोड़ के ससुराल के रिश्ता के अपनावे पड़े छै। सास ससुर ननद भैंसुर पति के मार गारि सुन के तब ओहि घर में रहे छै। जते ओ काम करे छै ओकर अहाँ सब मजदूरी दै छियै। कहीं और एते एते काम करते ने ओकरा मजदूरी मिलते तो कहीं भी सुख से खा सके छै। लड़का लड़का में ने शादी होते ने वंश बढ़ते। लड़की लक्ष्मी होइ छै। सीधा शब्द में कहूं, औरत के बगैर ने घर चल सके छै ने वंश बढ़ सके छै। हम सुनलियै ई राम कथा, ई राम कथा कोनो दोसर लड़का वाला लगन जाके सुनेबै। आब हमरा घर में अहाँ 1 करोड़ रुपया देबै तैयो अहाँके घर में रिश्ता नहीं करब तऽ नहीं करब। अहाँ हमरा पैर पर नाक रगड़बै तैयो अहाँके घर में रिश्ता नहीं करब। उठो। हम सब तो जा रहल छियै, लेकिन अहूँ कान खोल के सुन लियो, हम किशन लाल पढ़ल लै छौ कि आय के बाद कोई लड़की वाला कोई लड़का वाला के एगो फूटी कौड़ी नहीं देते। और एक बात और, आय के बाद कोई लड़की वाला कोई लड़का वाला के एगो फूटी कौड़ी नहीं देते। और लड़का वाला जब अपना लड़का के शादी करते तो अपना अपना खर्चा से करते। और ई संदेश हम हर लड़की वाला के गांव गांव जाके सुनेबै कहबै। चलू चलू निकलो, देख लेबै कोन लड़की वाला अहाँके बात सुन के हमरा दहेज नहीं दै छै। देख लेबै एक दिन अहाँ लड़की वाला के पैर पर नाक रगड़बै और कहबै हमरा बेटा से बिना दहेज के शादी कर ले। चलो चलो निकला जा। कहै छियै लड़का वाला तऽ शरीर से खून चूसै छै, पर अपना लड़की के कते दिन तक घर में राखि सकै छियै? चचा, बिना लड़की के ककरो घर नहीं चल सकै छै। हाँ। बिना लड़की से ककरो घर के वंश नहीं बढ़ सकै छै। लड़का वाला महान नहीं होइ छै, लड़की वाला महान होइ छै। ई बात तऽ ठीके कहै छियै, हम सब लड़की वाला महान होइ छियै, तो पर भी लड़का वाला के सामने में गिर गिरायल जाइ छै। चलू हमहूँ यहाँ के साथ चलै छी, गांव गांव जा करके हर लड़की वाला के कहबै और नारा लगेबै, दहेज नहीं देबै। तब ठीके छै चचा, चलू। ठीक छै चलू। हर गांव गांव जाके हर लड़की वाला के जगैये, जगैये। दहेज नहीं देबै तऽ नहीं देबै, नहीं देबै तऽ नहीं देबै। दहेज बंद करो, बंद करो, बंद करो। तब अपना सब जान गेलिए, सब समझ गेलिए। आब अपना के एके गो नारा लगेबै, लड़का दो लड़की लो। आ जब अदले बदले करी छै तब एहिमे लेन देन के बाते की रहलै। ठीके कहै छियै, लोहा के दाम कते कम छै, तब ने घोर के बाहर फेकल रहै छै, जंग तंग लगल छै। आ सोना के दाम देखियौ कते महगाई छै, तब ने घोर में और तिजोरी में रखल रहै छै। तेनाहिते लोहा भले लड़का आ सोना भले लड़की, लड़का के देखो जो दाम कते कम छै, आँय जते बौखल घुरै छै रोड पैरा पर, आ लड़की के दाम सोना भले सोना, तऽ लड़की अपना घर में पर्दा में रहै छै। इएह सब हम सब सोचियो, सोचियो। हाँ। कीमती चीज अपना आर के पास, तैयो अपना आर के लड़का वाला से डराइत रहै छियै। सच बात छै। आँय? हमरा सबके डराय के नहि छै। तब आब से लड़का वाला सबके मनमानी खत्म। हाँ, तब चले चलू अपना अपना घर। हाँ, हाँ। आ ई बात हर लड़की वाला के संदेश पहुंचाबे छै। हाँ, हाँ। हाँ। चले चलो, चले ठीक है, चलो। चलो, चलो। ई संदेश हर लड़की वाला नु पहुंचना बहुत जरूरी छै। बहुत। अरे रे रवि, जल्दी आ, तैयार बनी रे, लेट हो रहा है। लड़का आयल, नाम पता पूछ सकै छी अहाँ। तऽ की नाम भेल? रवि सिंह। बाबूजी के नाम? सुखा सिंह। हाँ, पढ़लो लिखलो छियै? ग्रेजुएशन कम्प्लीट छै। ग्रेजुएशन कम्प्लीट छै। ठीक छै, ठीक छै, जाउ, भए गेल। तब बाबूजी, हमरा लड़का पसन्द भए गेल। तब कहियौ, अहाँ बारात लए कहिया आबै छी? बारात लए के? अहाँ लेन देन के बाते नहि केलियै, अहाँ कहै छियै बारात कहिया लए के अयबै? अरे महाराज, अहाँ अपना बेटा के बेचै छै की जे लेन देन के बात करबै अहाँ से हम? अगर अहाँ अपना बहिन के हमरा लड़का शादी करबै तऽ अहाँके दहेज दैये ने पड़त, ओहोमे तन्नी मन्नी ने, 20 लाख रुपया नगद, 20 भरी सोना, एगो बुलेट गाड़ी आ मनपसंद कपड़ा, ओहो कपड़ा 50,000 के। अहाँ आइ तक अपना बेटा के 10,000 के कपड़ा कीन के देलियै जे हमरा से 50,000 के कपड़ा के डिमांड करै छियै? अहाँ कहै छियै हम बड़का सेठ छियै, कहियो एको गो अपना से मोटरसाइकिल किनलियै? मोटरसाइकिल पर चढ़ि के कहूँ गेलियै? अहाँ कहै छियै हमरा पास 20 बीघा जमीन छै। अगर अहाँ कहू तऽ हम अपन 20 बीघा के बला अहाँके देखा दू। ओ सब देखे के जरूरी नहीं छै। हम अपना लक्ष्मी ऐसन बहिन के एगो भिखारी घर में शादी करबै, ई कभी नहीं हो सकै छै। गरीब भिखारी, एकर मतलब की छै? मतलब साफ छै, जकरा पास धन संपत्ति ज्यादा रहतै ने, ओ दोसर के आगू अपन हाथ फैला के भीख मांगतै। अहाँ भिखारी नहीं, भिखमंगा छियै, भिखमंगा। मुंह सम्हारि के बोलू, नहीं तो बहुत बुरा भए जात अहाँ साथ। एक तऽ भिखमंगा, ऊपर से एते बदतमीज, बोले के ढंग नहीं छा। देख, तो बहुत हद से पार केने जाइ छी। चुपचाप यहाँ से उठ के चल जो, नहीं तो तोरा साथ जे नहीं चाही ऊ तोरा साथ में होइ छौ। लोखा सिंह, दहेज लेके जे तोहर भरम छौ ने, ओ कहियो होय वाला नहीं छौ। तोहर बेटा कुमारे है तो कुमारे, टोकरी में लेके अपना बेटा घुमल घुरबी, कोई नहीं किनतो तोरा बेटा के। रे चल। साला जे लड़की वाला आबै छै ओ फ्रीए बियाह करै लए चाहै छै। लागै छै हमर बेटा कुमारे रहि जेतै। अगर हमर बेटा कुमारे रहि जेतै तऽ हमर वंश नहि बढ़तै, आ हमर वंश नहि बढ़तै तऽ एते सम्पत्ति हमरा भोगै वाला कोई नहि होतै। अच्छा, एगो दूगो आरो बरतुहारी के देख लै छियै, की होइ छै। प्रणाम। प्रणाम, प्रणाम। आबू, आबू, बैठू, बैठू। असगरे एलियै? बैठू। हाँ, असगरे एलियै, सोचलियै असगरे लड़की देख लै छियै, जब पसंद भए जेतै, सब बात तय तमन्ना भए जेतै, तब दियाद बाद भाई बंधु के साथ अयबै। एहिमे तय तमन्ना करे वाला कोन बात छै? अहाँके लड़की के जरूरत छै और हमरा लड़का के जरूरत छै। ए अदला बदली में लेन देन के बात कहाँ से? 20 बीघा वाला के घर में जब बेटी के बियाह करबै तऽ कुछ न कुछ लेन देन तऽ दैये ने पड़त। लुखा जी, पहले ई हमरा बतैयो, घर संभारे के लिए और वंश बढ़वे के लिए दहेज के जरूरी छै कि लड़की के जरूरी छै? लड़किए के जरूरत छै, पर हमरा जे दौलत छै ओ दौलत से अहाँके लड़किए ने सुख करतै यौ। सुख एनाहिए नहि करै छै कोनो बेटी। ससुरारि में ओकरा नौकर के तरह काम करे के पड़ै छै। अब अहें बतैयो, अगर ओते काम जे ससुरारि में करै छै, ओतना काम जे दोसर हियाँ करतै तऽ की सुख से नहि खेतै? सुख से 2 वक्त के रोटी ओकरा नहि मिलतै? सुख से ओ नहि रहतै? लुखा जी, जते बेटी ससुराल में कुर्बानी दै छै, कि ओ सुख से नहि खा सकै छै ससुराल में? तब एहिमे अहाँ आरके की विचार यऽ? देखियौ, हमरा सब लड़की वाला के छै, दहेज नाम के चीज समाप्त कए दियौ आ आदर्श विवाह करू। ई बात तऽ कहियो ने हो। हम दहेज लेबै तभिए हम अपना बेटा के बियाह करबै। तब डिबिया बार के कहूँ खोजियौ, लड़की मिल जाए। हाँ हाँ, डिबिया बार के लड़की खोजबै, लेकिन दहेज लेबै तऽ लेबै। जब सब लड़की वाला लड़का वाला के ठुकरेतै ने, तब दहेज बंद भए जेतै। अब यहाँ होते है तो छोन झामलाल काका बहुत। बाबू तो जे छै ने दहेज के चक्कर में हमर जवानी नाश कर दो। कोई लड़की वाला ठीके ने कहै छै, लड़की देब तऽ दहेज नहि देब। पहले ही पहले बतवा तो, लड़की की इज्जत ज्यादा होइ छै कि लड़का के? लड़की के होइ छै इज्जत ज्यादा। तो कोई लड़की वाला तोरा इज्जतो देता और दहेजो देता, ई तऽ सरासर गलत ने छै। चुप, बियाह करे के लिए तू हमरे जन्मल आ हमरे सिखबे लागली। समझा नहीं रहल छै बाबू, तोरा बता रहल छै हमर जवानी खत्म हो रहल छै, साथ में तोहर वंशो खत्म हो रहल छै। भागली नहीं हमरा, हमरे जन्मायल हमरे तू पढ़बै छी, तोरा हम कह दै छी बिना दहेज के तोहर शादी नहीं करबो तऽ नहीं करबो। तोरे एहन बाप के बेटा जात पात कुछ नहीं देखे छै, लड़की लग भागि जाइ छै। अरे अरे लाज शरम सब धोइ के पी गेली, एको रत्ती लाज नहीं लागे छौ पतरा, मारबौ ने। हाँ छौड़ा तऽ ठीके कहै छै, आब कोनो लड़की वाला दहेज दै लए नहि चाहै छै, एनामे तऽ हमर बेटा कुमारे रहै छै। लागै छै बिना दहेजे के आब हमरा बियाह करै लए पड़तै। होतै तऽ काल्हि किशन लाल यहाँ जैबै आ रिश्ताके बात फाइनल कए के चलि एबै आ अपना बेटाके आदर्श से बियाह कए लै छी, कम से कम वंशो तऽ आगे बढ़त। समझे हमरा बैठैयो लए नहि कहबै, हमरा माफ कए दियौ। आब हमरा समझ में आबि गेलै कि औरत घर के लक्ष्मी होइ छै, आ औरत जब स्वयं साक्षात लक्ष्मी होइ छै तऽ हमरा आरो लक्ष्मी के की जरूरत छै। समधी साहेब, आब अहाँ अपन बेटी के हाथ हमरा बेटा के हाथ में दए दियौ आ हमरा घर के लक्ष्मी पुतहु बना दियौ। नहीं नहीं, हमें अहाँ के घर में अपना बेटी के बियाह नहीं करब, निकलू जाओ यहाँ से। हमरा से गलती भेलै, हमरा एहि खातिर क्षमा कए दियौ। हम अहाँ के पैर पकड़ै छी, एहि बेर हमरा माफ कए दियौ। अहाँ अपन लक्ष्मी बेटी के हमरा घर के लक्ष्मी पुतहु बना दियौ। समझी चाचा, तब गुस्सा थूक दहो। और पहली बार लुखा जी के बेटा छै ने रवि, ओकरा साथ आदर्श से बियाह होल दहो। बेटा लाल टमाटर ठीके कहै छौ, अपना आर के मेहनत सफल भए गेलै। लुखा जी जा बराती लए के आबू। आब एहिमे छै अहाँ अपन खर्चा करियौ आ हम बेटी वाला सब अपन खर्चा करबै। हाँ हाँ ठीक बात छै। पूरा मजा से डीजे उजे लए के। हाँ। ठीक छै, प्रणाम प्रणाम।